लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी का दबे बेटा करबो। फुलछोबी हां या ना कथी खड़ा भए के गप करऽ लगै छी तू। ओइ मिस्त्री सब से ओते गप तोरा कथी के रहै छौ से हमरा कहत। तोरा महीना रहै छौ बात नहि कर सकै छै। बात सुनै छी हमे ठेकेदार से आ गप करऽ लगै छी फ्री में ओइ सब से। उ सब क्या दिना काम देतो नहीं देते काम तो काम पे आयल छै तो बात कर सकै छी ना। लाभ रे जीव कुछ तो दिमाग में लाभ रे जीव रे गप हमरा जलन उठैत रहै छै बाते न बुझैत रहै छी। तू त तू ककरो से गप करऽ लगै छी ना हमर जी कलहंद में रहै छी। हौसै छी कहै छौ त तू से इतना पागल है रह तामा चल जाय हमरा बाते न बुझैत रहै छी। तामा सॉरी सुना वो मिस्त्री है जे डुप्लीकेट आदमी सब है जे। अब तो बड़ ओरिजिनल छी दूध के धुलल छी। अरे हमर तोहर त कोनो बाते नै छै हम राखबो न करै छी कामो न दै छियो। हमरा में की छै तोरा काम दै छियो धरती आसमान के जता जाइ छै तता नेने जाइ छै न पाछू पाछू। हां कतबो कोई बजै छै त हम ये तू पाछू पाछू नै लादबे उतार दे एक दाना खेबे न वो न हेतो हमरा लादे छै त वो होइ छौ काम। दे जल्दी बात नै कर हमरा से। हमरे पे तोरे पे के हम खाइ छियै ना। वो त क्या के भगवाने जानै छै। एक बात के त हम नै बोल तोरा काम मन लगता वएह त कारण छै तब न तोरा संग संग राखै छियो। दूटा बातो के जे ठेकेदार त संग में राखने रहै छियो। त उनका हम राखै छी ना। उमरो देख के गप करबी बूढ़ो पुरान से गप करऽ लगै छी यार तोर अब त तू सब हर चीज में गलते सोच लेबी त नै न त हम काले हेतै न फेर। कते जुआल उमर छै तकरा से गप करऽ लगै छी। हमरा अखन विवाह भेल चाहता हमरा छोड़ के तू दोसर से गप नै करबी से हम कहि दी। करबे जो नै करबे त नै एबो काम पर चलिए जेबो। नै आबै छै काम त हमे काम हमहूँ करबै हमहूँ चलि जेबै त जल्दी मांगे छी त जल्दी ओ काम कर। उठा दे माथा असगरे उठा न जो या गप नहीं करिया चट्टाक सना चलिया घुर कर ओकरा जेना केना जो न तू काम से मतलब राख न तू जल्दी आ जल्दी जो न हला कर छी तू तू हला नहीं करता है तू बाते में 10 घंटा से ए आबै छै एक रति गप करऽ लगै छै मिस्त्री यहाँ त उगता जाइ छै ना रात रात का चलू ना अपने हाथ का बात एक रति चाय पिए के क्या देबै। हमरा लगैए फुलचोबी के हमरा से अलग क्या देतै ई सब दादी से सब आक्रमण क्या देना छै बड़ा समस्या छै हमरा। क्या ना पाछू पाछू कथी करै छी तू देखै छियै तू तोरा कोनो मिस्त्री बने के छ। देखै छियै केना केना करै छै एक रति बात नहि कर सकै छी जेना हमरा बातो करे पर जेना एकरा सब अथी लिअ पड़तै या सलाह ली विचार जे कर करऽ पड़तै तो ले पूछै छलै कथी कहै छली तू से पूछै छै मिस्त्री खोटी करैत रहै छै बात के सुनगाबैत रहै छै। बैठा एक जना नहि सुनगै छै पूर्वा पछिया मे तहिना सुनगैत रहै छै उ सब। तोरा के जाउ हमरा के जी तू बजै छी तोरा नीक लागै छै। या तो आ त बजै छी त दुनिया के लोक के नीक लगै छै त भए गेलै कहि ने दुनिया लोक के हमरा केतना गुजर चले त हम त जाइ छी हुनके संगे ना त यहाँ काम करना छोड़ दो अपने राम बाल मिस्त्रियो सब जाइ छौ न से मानऽ पड़तौ। हले हले चल हम न त तोही तू कतऽ जबी तू तू तोही उठा हम ही दाबै हम दाबै ए बुझै नै छी तू जल्दी आ देखै छी हमरे बड़ा तोरा का बोलबै त यो मिस्त्री के हमरा विश्वास नै है केना छौ आ नै तू तू तो वएह शंका बेमार से मर जबा कहियो हटा राख न जा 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 मिस्त्री हला नै कर चल फुलचोबी हमरा हाथ से निकलि जेतै भरिसक बुझि पड़ैए। दह दिस के हवा पानी जखनी सेट करतै ने एकरा देहमे ई हमर बात सुनतै थोड़ी कोनो से कोनो बहि जेतै। की कहबै हम बान्हि के राखै वला छियै बान्हबै। फुलचोबी देखै छी कते गप सप करै छै कते गप सप करै छै। हँ यौ मिस्त्री करू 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 ओहिना बाजत हमरा संग रहै छै त अहाँके मन लगैए ओहिना जलन लगै छै त बस भए गेल ओकरा। देखी केहन घन से गप धन ए गे फुलचोबी ओतै रहि जो ओतै जो रहि जेबै जो हमने गप कर दियौ ने हमरो से। बाप रे बाप अपनो मन में लोग एक रति विचार करै छै गे ए बाप मातल छै हमर बात के बुझतै जखनी अंगुरी पकड़ा दे त गड्ढा पकड़ लेतै धड़ाक सी। यो कते गप कर काम का अखनी नै काम में बेर हैया नै नै बेर है छै ओकरा त जइब भीतर के बात छै एक रति चापि दे नै चापबै कनि गप करै छी लिअ क्या लिअ भर नीके बेर गप करै छी तोरा कोनो एहन नै हेतौ जे तोरा जलन होइ छौ जो हमर की लेबी या ना गे या पठा दै छी ले हम लए के आबै छी जो ओ फेर भंगरा ले। छी तऽ गड़ि जाइ छी। हँ तोरा कतबो कहै छौ तू अपन बानी नहि छोड़ै छी ना। मिस्त्री हो बड बजै छी राम खेलन तू हमरा पर बुझली ना। हर समय झगड़े करे वाला बात करैत रहै छी। नहीं करबी त नहीं करो मस्करे कर लेबै। तोरा झगड़ा वाला बात छै त कहने नहीं छी झगड़ा वाला बात। को कथी तोरा गैर पड़ल ओ कहै हमरा गलत बात कहै छै से कहत तखन तू झगड़ै छी सारा जका। ओहिना नहि ने ओहिना रह ने बेसी का कर त नहीं करबै काम त ले हम छोड़ देब हम नहीं उगबा हम उ नहीं लए के जेबै अते रहै छौ हम खड़ा। रौ कथी का सुपारी भाज दियो त मिस्त्री बैठल छै सामान नहि पहुंचाबै छी। हैं सामान नहि पहुंचाबै छी एहिठमा छै छै गप में लड़ाना छी लगल छी। तू की कहली ना मकरा में से ओकरे में चल एली कटला में। अरे फेर एकरा लाभ ले तोरा एकरा बगैर नहीं सब बनै छौ त हमरा कहि के न दै छी। तोरा क्या देना कहलियो भैया एगो सेटिंग छै हमरो और के दुनू गोरा जतऽ जाइ छै ततऽ जाइ छै त काम करै छी कम आ गप सड़का दै छी बेसी। ए बाप कत जते काम कहना रहे तते दाइ कहिए एक जे चार प्राणी गाछ फेरो कनी आबे दू तीन टा घरवाली के त तू लाभ ली आ छोड़ न गेली एकरो से न तोरा बियाह करबी रे। भैया बुझले बात रही तो कहीं बोलो से आना आना खरीद रही नहीं देखे में त निके छौ निके छै बहुत सुंदर छै। आ ओइ में दुईटा छोड़िए टा छौ फेर ओइ में तीन टा छोड़ी छौ मोरे गदारी लिया पड़े छै तो फिर विवाह शादी करब ए अपने भाई दे भगवान कथी बात कर छी कते रोज दे जाई हां कते रोज का बात छोड़ दे भैया ठीक है कहै छौ वैसा नहीं मतलब अगर बुढ़वा बीमार पड़ल रहे 10,000 तू नहीं बात ना पूछै छै त की बीच में टपाक टपाक 10,000 टका एडवांस से दे देना। कते रोज दे 6 टका 600 हां अरे दाबी तब एक टका दे दियो त उ की कहै छै जे 600 टका रोज दैया। हां आ हमहूँ असकरे घुरैत रहै छी। अहाँ चलू हमरा गाड़ी बैठू अहाँके 1000 रुपया भेल साइड पर साइड पर खाली देखब काम करायब काम करब नहीं। हां खाली काम करायब करायब। हां ताहिमे 1000 टका खाना खर्चा हमरे तरफ से कोनो टेंशन न। आ की ईटावा पत्थर 1000 देबै अहाँ 1000 फेर झूठ त नहि ने बाजै छियै। ठेकेदार लोग के पैसा के कमी ठेकेदार आ ठकेदार में कोनो फर्क न पड़ै छै। भरि दिन झूठे बाजै भरि दिन साँचे रहै छै। वो त ठीक है 6 टका में की करू हमरो गौर लगै छै काम। ठेकेदार भैया आइ काल्हि जे छै ने हमरा दुनू तीनू घर मेंटेन करऽ पड़ै छै। आराम खेला न सुन काइ छौ हमरा दुईटा छौ ने की। हां कन्या ओतो दिअ पड़ छै कन्या ओतो कन्या एतो कथी दुईटा ओनो के हे ओनो खा बात छोड़ न बाहर के बात सुन काइ छौ तू हमरा 6 टका रोज दै छी आ उ ठेकेदार साहब हमरा 1000 रुपया रोज घुमेला खाली साइड साइड दे तोर के तो वएह बात रह छै। 3-4 क्लास पढ़ल छै ना हां त हिसाब बारी कथी हिसाब बारी 7 क्लास तक पढ़ल छै लिखल तिखल भए छै एकरा। हे ओते खाली हाजिरी बनेते हाजिरी बनेते ओते पर नहीं लए जेबै भैया बात बुझबै जो हमरो के काम रोजगार करै छी एकरा लए जेबै एकरा हम नै हेतै ना त कनी दिन के बाद एकटा स्कूटी कीन देबै अपन स्कूटी पर चढ़ते ओइसे जेते रजिस्टर अपन तैयारी करते स्कूटी कीन देबै। हां स्कूटी कथी रे की करते स्कूटी पर गेल धड़ा धड़ एक्सीडेंट होइ छै आदमी सब स्कूटी पर तेरी गेलै त हां जेते कत से खाली 4टा 5टा साइड चलै छै तू बुझै साइडे पर जाइत जाइत पिछड़ा में खसि पड़ै छै गाड़ी से। नै खसबै पूरा टैलेंट के देबै सीख लेते तब देबै कि एकबा के जा देबै चढ़ै ले नै है छै हमरा हाकल र र फुल चोबी कनी घुसक नै रन घुसक न कहै छी कथी ले लोग के पेट में लात मारी जे भैया कह तोरा तोरा कथी पेट में लात मारी तू तो अपने कलर भेल जाइ छी तोरा पेट में का तीन तीन टा चलबऽ पड़तौ ने तोरा। हमरा मन लग तोरा मन नहि लगतौ पैसा तू मुकक बैठतो से बात नहीं छै। पढ़ल लिखल जे ओकरा ओकरो छै काम करे वाला एगो ए फूल चोबी अहाँ छै काम करे वाला लेबर त हम करै छै 1 साल से करै छै 1 साल में नुकसान करै छी निको 1 साल से भैया छोड़ दे तू अपन काम कर फूल चोबी हाले ना हम नहीं करबो काम ताम आइ के बाद रात चलू चलू ई मुड़ेटा खोलू चलू ओइ साइड ओतऽ जा भैया चल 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 हां जाइ छी ओइ साइड पर हमरा जा पड़ता चलू चलू ले जा राम खेला ए फूल चोबी गए अगर जब कोई न पूछे चलो तो राम खेलना ला दौड़ दे चली आखिरी तोरा बहुत पूछनहार भए गेलो क्या चांद के पार जाइ छी के की भेल अहाँ के गो भैया देखी गो फूल चोबी का 200 टका से काम करैत करैत अखनी 600 टका कह देलिए गो मिस्त्री के रोज दिया लगलिए से फूल चोबी के 1000 का के ठेकेदार लागे छै। दुनिया ओहिना केना कर नहीं त कह त जे सीखल को तकर आस या छोड़ देबी त केना करबी अब केना करबी त अब लाबऽ पड़तै फेर। नहीं कानू नहीं कानू भरोसा राखू फेर एते जान हमर हमरा ल नहीं छै फूल चोबी ल छै हमर जान। ठीक है साँझ के एते ना त ओकरा फेर लाबबै। नहीं तो हमरा आब काम दाम के नहीं नहीं आइए टा कर दियो कल करऽ पड़त आइ करऽ पड़त। छोड़ दिए पैसा कौड़ी से तो ले लिया मना तो दिया नहीं मना तो नहीं दिया लाबे हम नहीं नहीं काम करऽ पड़त नहीं जाओ। नमस्कार हम राम खेलन। नमस्कार हम फुलचोभी। नमस्कार हम दस। ई वीडियो ये हम सब बनेलू है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।